ओहो एक बुरखा चाहता सब दिन रही रही लो यहाँ एने से लो। एगो छौरी के प्रपोज करे लागल है कि तो ओकरा सॉल्व करे जा रही हम सब कि प्रपोज करे के है कि न करे के। तो देखते रहू वीडियो के अंत तक ले, देखू कि प्रपोज करे सकी कि न करे सकी छौरी के। लो तो आगा तक तक वीडियो देखाबै छी। Hello guys, welcome to my साथी के ब्लॉग में। देखो ये एगो हमर साथी है जो पूरे पागल भऽ गेलै छोरी के प्यार में। देखो किनका के मुंह किया नहीं बाजू ने कुछ कथी कहियो। ये रिकॉर्डिंग करे के कहू ना, कहू ना। कथी कही, कहू ना। कोन समस्या भेल अहाँके, कहू ना। पूरे पागल भऽ गेलै छोरी के प्यार में। हाँ यौ, सही बात। ए, समस्या कहू ना। समस्या ये है हमरा सबके 12 बीघा में बुला लेलकै, कुछो नहीं कहिए, बैसल जबै छै चुपचाप। बैसल के केना 4 वर्ष करते से समस्या। आ बाजू ना कथी ई देखा देबै एकरा तब एकर ब्लॉग इहो देखी है, एकर ब्लॉग इहो देखी हो लड़की। अब जथी अहाँके बाजऽ के से कहू एहिमे, ई अहाँके एकर दिल तक पहुँच जेतै बात। अहाँके अहाँ पर अथी भऽ जायत। कथी कही समस्या? समस्या है हटाओ ना समस्या। दोस्त कम अथी कमेंट करू अहाँ सब कि ना एकर बोलते पट्टे कि नहीं पट्टे से बात करे के बाद। अथी कहू ना लड़का के केने ई समस्या। ई ई हवन प्रपोज ई करेला। काल्हि प्रपोज करते छोड़ी के कि ना, अथी कमेंट करू अहाँ सब वही लागी पट्टे हम कि नहीं इनके पट्टे। बोलेले, वही लागी हम इनके बोलेले, प्रपोज करते एगो छोड़ी के। अहाँ सब कमेंट करू। प्रपोज करते एकरा बुते न कहल जाय छै, एकरा बुते रहल जाय छै। आ ई करती करती ये समस्या एकरा बहुत बड़का। कहू की बात। एहि बात के जाने चाही से कमेंट करके लिख दियौ। साथी सब अहाँके सॉल्व करबऽ। अहाँके लागि सकिए कि प्रपोज कर देली छोड़ी के। कपड़ा नहीं खाली गोरा रे एगो टॉपिक बार न मालूम है एकरा। टॉपिक के नहीं मालूम की देख तो करबै। हमन के करी के कुछ वास्ते टॉपिक चार हवा पांच तऽ को छोड़ी कमेंट पटा के करके छोड़ लिख देली। दू। बड़ समस्या यौ सर, सब बहुत समस्या। क्या दोस्त पट्टे कि नहीं? आ, पट्टे तऽ कमेंट करके कमेंट कऽ देबै सब कोइ हाँ आ नहीं में। एकर केना है, सुंदर है कि नहीं, अच्छा लगी कि देखे में? अभी नहीं काटू, देखा काटू यौ, ना, काटू। निमन से देखाउ ना। ये करला बोलेली अहाँ यौ आय एहन जो कोनो मीटिंग करल की मीटिंग है, बहुत यार, बड़का मीटिंग है। आ ई मीटिंग करके देखियो फोटो घींच रहली, ओनी ओनी ओकर फोटो घींच रहले। 12 बीघा में बोला के इएह अहाँ करे एलियौ, केहन काम कर छै। आइ दिन से हमरा बोलायब ने 12 बीघा में। लू तो शादी सब याद देखियो आप कर दिया। ई बिहान प्रपोज कर सकी कि न कर सकिए देखी छी अब बिहान। अब तो बिहान जाके अब देखी छी कि प्रपोज कर सकिए कि न कर सकिए। तो लू तो वीडियो बढ़िया लागल हो तो लाइक सब्सक्राइब कर देब जरूर।